नमस्कार मित्र सभिये, स्वागत अछि अहाँ सबक अपन चैनल मिथिलामिक पर। आइ हम बात करब एकटा एहन विषय जे सुनि क किछु लोक कहत ई त बहुत दूरक सपना अछि, मुदा मित्र सब ई सपना नहि, ई भविष्यक दिशा छी। आजुक एपिसोड अछि ए आई आ मिथिला। की भविष्य में मैथिली ए I model बनत? आई ए आई, आर्टिफिशियल इंटेलिजेंस, दुनिया के बहुत तेजी सं बदलि रहल अछि। Chat GPT, Google Gemini, Alexa, Siri, सब ठाम एआई अछि। मुदा एकटा प्रश्न अछि, ई एआई जे सबके सहायता करैत अछि, कि ई मैथिली भाषा में सेहो सोचि सकत? कि मिथिला के संस्कृति के बुझि सकत? कि हमर बोली, हमर कहावत, हमर भाव, ई सब के पहचानि सकत? एहि प्रश्नक उत्तर अछि हाँ, बनि सकैत अछि, मुदा शर्त अछि मैथिली के डिजिटल दुनिया में मजबूत प्रेजेंस होई। एआई मॉडल बनाब लेल सबसँ पहिने चाही डेटा, बहुत रास लिखल, बाजल आर रिकॉर्डेड भाषा। इंग्लिश के डेटा करोड़ों में अछि, हिंदी के डेटा लाखों करोड़ों में अछि, मुदा मैथिली के डेटा डांजुरायल अछि। किछु किताब, किछु गीत, किछु वेबसाइट आ बहुत रास शब्द त बस लोकक मुंह में जीवित अछि। मुदा मित्र सब, मैथिली के असली शक्ति ओहि ठाम अछि जत एआई एखन धरि नहि पहुंचल अछि। हमर पांडुलिपि, हमर पुराण हस्तलिखित ग्रंथ आ हमर मिथिलाक्षर व तिरहुत लिपि। तिरहुत लिपि त ई मिथिला के एकटा पुराण लिखावट अछि। बहुत पांडुलिपि, धार्मिक ग्रंथ, पुराण दस्तावेज, जीनियोलॉजिकल रिकॉर्ड्स आ सांस्कृतिक लेखा जोखा एहि लिपि में लिखल भेटैत अछि। मुदा समस्या ई अछि, आइ बहुत कम लोक एहि लिपि के पढ़ि पबैत छथि, आ जम पढ़बो पबैत छथि त डिजिटल करब कठिन अछि, किएक त हैंड रिटन मैन्युस्क्रिप्ट में स्याही ले भड़ैल होइत अछि, कागज फाटल होइत अछि। एहि ठाम ए आई सबसँ बड़का अवसर बनि क अबैत अछि। जँ हम तिरहुत लिपि के हजारों पन्ना स्कैन करी करी ओहि पर ट्रेनिंग डेटासेट बनाबी, त ए आई धीरे धीरे तिरहुत अक्षर पहचान लगत, ठीक ओही तरह जेना कि ए आई इंग्लिश हैंडराइटिंग पढ़ैत अछि। आ जखन ए आई तिरहुत लिपि पढ़ब सीखि जायत, तखन मिथिला के हजारों सालक ज्ञान डिजिटल रूप में बाहर आयत। अब सोचू, मैथिली ए I model बनल त की की संभव होयत? मैथिली वॉइस असिस्टेंट, जे अहाँ सम मैथिली में बात करत, कते बजे ट्रेन अछि, मौसम केहन रहत। मैथिली ऑटोमेटिक सबटाइटल जनरेशन, यूट्यूब पर मैथिली वीडियो अपलोड करब, ए आई अपने सबटाइटल बना देत, एहि सम कंटेंट क्रिएटर के रीच बढ़त। मैथिली ट्रांसलेशन सिस्टम, जे मैथिली सम हिंदी, इंग्लिश में सही भाव के संग अनुवाद करि सकत, किएक त मैथिली के शब्द केवल मीनिंग नहीं, भाव सेहो लक चलैत अछि। एजुकेशन, बच्चा मैथिली में ए I tutor सम पढ़ि सकत, ग्रामर, कविता, शब्दार्थ, सब किछु मैथिली में। मिथिला के economy, local business chatbot, tourism guide, Janakpur, Madhubani, Darbhanga guide system, सब किछु मैथिली वॉइस में संभव भ सकैत अछि। मुदा मित्र सब, एहि सपना के पूरा करबाक लेल मिथिला के लोक के काज करबाक पड़त। हमरा सबके मैथिली में लिखबाक चाही, ब्लॉग, स्टोरी, पोएम, आर्टिकल। हमरा सबके मैथिली ऑडियो रिकॉर्ड करबाक चाही, पॉडकास्ट, स्टोरी टेलिंग, इंटरव्यूज, किएक त ए आई आवाज सम सेहो सीखैत अछि। आ सबसँ जरूरी, तिरहुत लिपि के प्रिजर्वेशन। जे पांडुलिपि घर घर में अछि, ओ स्कैन भ जाय, आर्काइव भ जाय। एहि में सरकार, विश्वविद्यालय आ कम्युनिटी सब मिलि क काज क सकैत अछि। मित्र सब, एआई भविष्य अछि आ मैथिली भविष्यक हिस्सा बनि सकैत अछि। अहाँके ई एपिसोड केहन लागल? जम अहाँक नीक लागल त लाइक करू, शेयर करू आ चैनल के सब्सक्राइब जरूर करू। धन्यवाद।